आदरणीय दर्शकवृंद, आइ विवाह के दिन में जानकी के दीदी सीता के बियाह के दिन में अपने के दूर दूर से जे पाहुन सब आयल छथिन एहि पावन मिथिला धाम में, एहि जनकपुर धाम में, हुनका सबके स्वागत में कोनो कमी नहीं छै। ओ दूर दूर से आयल श्रद्धालु भक्तजन सब खचाखच जनकपुर धाम में प्रत्येक मठ मंदिर लगायत हरेक जगह भरि चुकल छै अखन। तहिना अपने हमरा पाछा देख सकि रहल छी जे खास कऽ कऽ अखन 12 बीघाके केहन अवस्था छै। 12 बीघा सँ खास कऽ कऽ रामानन्द चौक जायवला रास्तामे देख सकै छी अखन श्रद्धालु भक्तजन सबके भीड़, अपनेके दूर दूरसँ आयल श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ जे छै से अपनेके नजर लागि गेल छै। अपनेके ई जे छै से खास कऽ कऽ प्रथा पूरा जनकपुर धाम आइ जे छै से विवाहमय भऽ गेल छै, पूरा जनकपुर धाम आइ महोत्सवमय भऽ गेल छै। एहन लागि रहल छै जे वास्तवमे कते बड़का महोत्सव छै, एकर कते महत्व छै एहि महोत्सवके, से अपनेके अनुभूति भऽ रहल छै। तहिना आदरणीय दर्शक बिंद, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से खास कऽ कऽ 12 बीघासँ जानकी मंदिर जायवला रास्तामे कोन तरह अपने के भीड़ छै से चीज देख अपने के देख रहल छी। आइ जे छै जाहि समय के अपना सबके जाहि घड़ी के इंतजार छलै जनकपुर धाम में, आइ 6 दिन 5 दिन से कार्यक्रम सब चलि रहल छलै विवाह पंचमी महामहोत्सव के लऽ कऽ। आइ खास कऽ कऽ ओहि महोत्सव के ओहि दिन के ओहि जे विवाह के दिन के इंतजार छलै, जानकी के सीता के विवाह जन्मोत्सव महामहोत्सव के जे इंतजार छलै से इंतजार आइ पूरा भऽ गेलै। आइ हमसब ओहि महोत्सव के बीचो बीच ठाढ़ छी। अखन जे छै से हमसब खास कऽ कऽ दूर दूरसँ श्रद्धालु भक्तजन सब जे छै नेपाल भारत लगायत विभिन्न देशके श्रद्धालु भक्तजन सब एहिठमन आबि चुकल छथिन एहि धाममे, एहि पावन भूमि जनकपुर धाममे। एतऽ जे छै से यात्री सबके जे तीर्थ यात्री सब आयल छथिन एहि विवाह पंचमी महोत्सवमे सहभागी होबऽ लए, हुनका सबके सब आदमी एकत्रित भऽ कऽ पूरे जनकपुर धाममे जानकी मन्दिर लगायत 12 बीघा लगायत जनकपुरके अन्य क्षेत्र सबमे सेहो अपनेके साइडवला इलाका सबमे सेहो यात्री सब खचाखच भरि गेल छै। अखनके केहन अवस्था छै एहिठमन खास कऽ कऽ 12 बीघाके आसपासके से अपने सबके देखाबऽके कोशिश करऽ जा रहल छी। आदरणीय दर्शकवृंद, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से खास कऽ कऽ आइ विवाह पंचमी महामहोत्सवमे जनकपुर धाममे दूर दूरसँ देश विदेश लगायत अयोध्या लगायत भारतके सेहो अनेक कोनासँ, तहिना नेपालके अनेको कोनासँ भारी संख्यामे जे अपनेके श्रद्धालु भक्तजन सब एहि महामहोत्सवमे सहभागी होबऽला आयल छथिन। एहि पुण्यके जे एगो अनुभूति होइ छै आदमीके मनमे, जे एगो आस्था छै प्रभु राम आ माता सीताके प्रतिके जे आस्था छै, जे वैवाहिक उत्सव मनाबऽके जे हर्षोल्लास छै, ताहि एहि समारोहमे सहभागी होबऽला जे आयल छथिन श्रद्धालु भक्तजन सब, हुनका सबके भीड़ अपने सब देख रहल छी। रास्ता पूरा जाम भऽ चुकल छै, जेनाइ एनाइ अखन जे छै से आओर जहने 12 1 2 बजतै तहने आदमीके आबऽके सिलसिला अपनेके जारी छै आ ई क्रम अपनेके बढ़ल जा रहल छै। अवसरके साल भरि आदमी इंतजार करैत रहै छै जे कहिया ई महोत्सव हेतै। त्रेता कालसँ जे अपनेके ई आइसँ 17 करोड़ वर्ष पहिले जे विवाह भेल रहै, जे अयोध्यासँ बराती आयल रहै, हुनका सबके जे भव्य स्वागत भेल रहै एहि मिथिला धाममे, एहि जनकपुर धाममे, से अपनेके प्रथा जे छै से एते वर्ष बीत गेलाके बादोमे एहि हर्षोल्लाससँ जे मनाओल जा रहल छै, एतऽ सहभागिता होइ छै, ओहि परम्पराके दोहरायल जाइ छै, से एहिके महत्वके दर्शाबि रहल छै। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से रंगभूमि मैदानमे अपनेके दूर दूरसँ आयल श्रद्धालु भक्तजन सब कोन तरहे एकत्रित भऽ रहल छथिन एहि महोत्सवके आनन्द लेबऽ लए। अपनेके बता दी जे हेलीकॉप्टरसँ फूल सेहो बरसाओल जाइ छै। एहि विवाह पंचमीमे अपनेके फूल बरसाबऽवला ओ हेलीकॉप्टरसँ बरसाबऽवला काम सेहो होइ छै। तऽ अनेक किसिमके एक एक पर एक एक पर एक सप्ताह एक सप्ताहमे एहि बेरके विवाह पंचमीके कार्यक्रम सबके बाँटल गेल छै। खास कऽ कऽ पूरे 12 बीघामे जनकपुर धामके अन्य अन्य क्षेत्रमे रहि रहल श्रद्धालु भक्तजन सब जे एहि समारोहमे भाग लेबऽ आयल छथिन, ओ सब कोइ एहि 12 बीघा रणभूमि मैदानमे सेहो अपनेके आबि कऽ आ तकर बादमे विवाह पंचमी महोत्सवमे शामिल होबऽ लए एतऽके व्यवस्था तकर बादमे इस महोत्सवमे शामिल होबय अपनेके एतऽ व्यवस्थाके अगर बात कयल जाय तऽ जगह जगह पर कैंप सब लागल नजर आबि रहल छै, जाहिमे निःशुल्क अपनेके भोजनके व्यवस्था छै, निःशुल्क रहऽके व्यवस्था छै, से व्यवस्था सब अपनेके एतऽ नजर आबि रहल छै। तहिना अपनेके श्रद्धालु भक्तजन सबके लाइनके एतऽ व्यवस्थित कयल जा रहल छै, से देख सकै छी जे लाइन कोन तरहे अपनेके लागल छथिन। ई सब आगाँ जाय लए भोजन प्रत्येक चीज जे भऽ रहल छै जे अपनेके सिस्टमेटिक तरीकासँ एगो जे छै से अपनेके सिस्टममे भऽ रहल छै, से चीज सेहो एतऽ नजर आबि रहल अछि। एहिमे खास कऽ कऽ विवाह पञ्चमी महामहोत्सव आइ जे शक्तिके एगो सीता शक्ति कहै छै, शक्तिके रूपमे जे मानल जाइ छै, जे जिनका युद्ध कलामे निपुण्य कयल गेल रहै, एगो आइसँ त्रेता युगमे युगो पहिले एकटा एहन धरती, इएह धरतीपर, एहि मिथिलाके धरतीपर बेटीके बेटाके तरह पालल गेल रहै, युद्ध कलामे निपुण्य कयल गेल रहै, इएह धरती छल। आ वएह माँ सीता, दीदी सीताके श्री राम संग विवाहके महोत्सवमे शामिल होबऽ अखन 12 बीघाके मैदानमे देख सकै छी अपने सब जे कोन तरहे एतऽ श्रद्धालु भक्तजन सबसँ पूरे 12 बीघा अपनेके भरि चुकल अछि। तहिना जनकपुर धामके अन्य अन्य भाग सबमे जे रहि रहल छथिन ओ श्रद्धालु भक्तजन सेहो अपनेके मुख्य एरियामे खास कऽ कऽ रणभूमि मैदान, जानकी मन्दिर लगायतके जगह सबमे एहि महोत्सवमे सहभागी होबऽ अपनेके आबि चुकल छथि, आबि रहल छथि। हुनका सबके आबऽ जायके क्रम एखन जे देख सकै छी अपने सब से कोन तरहे अपनेके समूहमे आदमी सब, समूहमे श्रद्धालु भक्तजन सबके समूह, गाँव गाँवके टोली सब अपनेके एहि 12 बीघा रणभूमि मैदानमे आबिकऽ अपनेके एतऽ निःशुल्क भोजनके ई लाइन सब जे देख रहल छी से निःशुल्क भोजनके व्यवस्था जे कयल गेल छै, से निःशुल्क भोजनमे सेहो लाइनिंग सिस्टम कयल गेल छै, तऽ ओहिके सेहो एतऽ भीड़ नजर आबि रहल अछि। तहिना बाबा कहाँ से आए हो? कुशेश्वर स्थान से। अनुभूति तो बहुत अच्छा हो रहा है, खूब खुश हैं। भगवान करे जो भगवान का काम भगवान ही नहीं तो हो जाए। बहुत बढ़िया महसूस हो रहल छै, कैलाकि जगत जानकी माताके विवाह छै। विवाहमे बहुत बहुत सुन्दर हमरा सबके लागि रहल छै, कैलाकि एहिमे हमरा साथ साथ हमरा गुरु महादेव छथिन, हुनको कार्यक्रम बहुत सुन्दर जा रहल है। सब मतलब आयल छथिन कहाँ कहाँ से। यहाँ पे आके हमको बहुत अच्छा लगा, कभी नहीं आए हुए थे, पहली बार आए हुए हैं। इस आके हमको बहुत बहुत ही महसूस हो रहा है, यानी बहुत अच्छा हो लग रहा है हमको। 12 बीघामे सुरक्षा व्यवस्थाके लेल अपनेके देख सकै छी जे सशस्त्र प्रहरी बल एतऽ जवान सब, प्रहरी जवान सब जे छै से एकदम मुस्तैदीमे एतऽ ठाढ़ छथिन। यदि कोनो समस्या हेतै, कोनो किसिमके सहयोगके जरूरी पड़लै तऽ ओसब तुरन्त एतऽसँ सहयोग करऽ लए अपनेके एहिठमन छथिन। एतऽ जे देख सकै छी जे बहुत संख्यामे अपनेके प्रत्येक तैयारीके साथमे एतऽके अपन देशके जे सेना छथिन, अपन जे एतऽके सशस्त्र प्रहरी बल नेपाल 8 के जे धनुषाके टोली सब अछि, विपद प्रतिकार्य टोली, से सब सेहो 12 बीघामे अपनेके पूरे तैयारी अवस्थामे एतऽ एनी टाइम श्रद्धालु भक्तजन सबके कोनो असुविधा नहि होइ, हुनका सहयोगके लेल, हुनकर सुरक्षाके लेल एहिठमन जे छै से दिन राति काम करि रहल छथिन। दीदी सीताके विवाहके महोत्सवमे शामिल होबऽ लए दूर दूरसँ जे श्रद्धालु भक्तजन सब एहि महामहोत्सवके आओर विशिष्ट बनाबऽ लए आबि गेल छथिन। आइ त्रेता कालसँ, त्रेता युगसँ जे ई आबि रहल छै प्रथा, आश्चर्य लगै छै एगो जे वास्तवमे केना एते साल तक ओहि प्रथाके, ओहि विवाहके दिनके याद कऽ कऽ ओहि विधके, ओहि व्यवहारके दोहराबऽ लए दूरो दूरसँ श्रद्धालु भक्तजन सब अबै छथिन, बराती अबै छै, विवाह होइ छै, ई सब एगो सपना जकाँ लगै छै। हमरा अहाँके संस्कृति एते समृद्ध छै, हमरा अहाँके इतिहास एते समृद्ध अछि, ओहिपर हमरा सबके गर्व अछि। अपने सब कोइके एहि महोत्सवके बहुत बहुत शुभकामना दैत कैमरा पर्सन आकाश झाके संग राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।